नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके स्वागत करै छी मैथिली गीतमाला चैनल परमे। जितियाके बहुत बहुत शुभकामना सब गोटेके, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै तकर मंगल कामना। आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे व्रत बहुत नीकसँ सम्पन्न हैत, बहुत नीकसँ चलि रहल हैत एखन। आ मिथिला पञ्चाङ्गके अनुसार जे भी केओ महिला लोकनि व्रत केने हेबै, हुनकर सभक पारण कए बजे छै, पारणके शुभ मुहूर्त की छै, ओ जानकारी लऽ कऽ उपस्थित छी, अपने सबसँ साझा करै छी, तऽ सुनल जाउ। मिथिला पञ्चाङ्गके अनुसार जे व्रत केने छलखिन हँ, ओ 24 तारीखके व्रत केने हेथिन, तऽ हुनकर पारण 25 तारीखके हेतनि, यानी कि बुध दिन आइ हेतनि पारण। तऽ अजुका पारणके जे शुभ मुहूर्त अछि, ओ अष्टमी तिथि जे समाप्त भऽ रहलैए, ओ साँझमे 5:05 सप्तमी तिथि उतरि जेतै। तऽ 5:06 से अपने लोकनि पारण कऽ सकै छी। पारण कऽ सकै छी नहि, मतलब चरणामृत लऽ लेब 5:06। 6 मिनटके बादो चलतै, लेकिन 5:05 के बादे। आ खीरा ओकरे प्रसाद ग्रहण करब। ओकर बाद जे यथाशक्ति अनुसार जे घरक सदस्य लोकनि अपने सबके लेल खाना बनेने हेतथि से भोजन करब। ई जानकारी अपने लोकनि सबसँ साझा केलहुँ हँ। सब गोटे कहियौ जय जितवाहन। बहुत सुन्दरसँ व्रत चलि रहल छै एखन, ओहिके लेल भगवानके कोटि कोटि धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।